एतऽसँ जखन जनकपुरसँ गेलियै, जनकपुरसँ कतऽ गेलियै अपने? जनकपुरसँ तऽ जाइते रहियै एहिठाम, मने जनकपुरके आसपासमे सेल्टर सब रहै। अहाँ बगलके एकटा गाम रहै कटरैत, एहिठाम कटरैतमे मित्र सब रहैत ओहिठाम। कटरैतमे जाकऽ ओहिठाम गेली, साथी सब भेटलियै। आब एक तरहसँ ओहि जाहि समयमे छोड़िकऽ जाइत रहै हमसब, ओहि समयमे पार्टीके जिला कमिटी सदस्य रहियै जी तहिया, माओवादी पार्टीके उपसचिव हम रही एहिठाम। आओर ओहिठाम गेलाके बाद की कहै छै, किछु दिन हम रहलियै धनुषामे, एहि जिलामे किछु जगह पर, किछु किछु ठाम पत्रकारिताके ट्रेनिंग करेलियै, युद्ध युद्ध पत्रकारिताके ट्रेनिंग केना होइ छै। हँ, केना होइ छै से। सूचना एक दोसर एक ठामसँ दोसर ठाम केना पहुँचायल जाइ छै। सूचना तऽ वाला इंटेलिजेंस भऽ गेल। ओ माओवादीके जनयुद्ध कालमे ओकर अपनो पत्रिका निकलै, जनादेश जे भूमिगत भऽ गेलै, पत्रिका ओहिठामसँ निकलल करै। तऽ ओकर ओकर युद्ध पत्रकार सब रहै, ओ ठाम ठामसँ न्यूज सब कलेक्ट होइ ओहिठामसँ। ओ तऽ ओकरा लेल किछु तय करै किछु पत्रकारिताके, तऽ पत्रकारिता केना कयल जाय, तऽ ओ तऽ ओ मने कोनो अथीसँ आयल नहि रहै। तऽ वही एहि समाजसँ निकलै कि केओ 8 क्लास पढ़ल छै, केओ 9 क्लास पढ़ल छै, केओ एस एल सी पढ़ल छै, केओ सब रङ्गके रहै। तऽ ओकरा लेल पत्रकारिताके ट्रेनिंग ठाम ठाम हम करेलियै। धनुषामे करेलियै, महोत्तरीमे करेलियै, सर्लाहीमे जाकऽ करेलियै, ठाम ठाम करेलियै कि एहिठाम पूर्व तऽ नहि, ओहि समय 3टा जिलामे हमरा याद अइ। ओहि ओम्हर फेर काभ्रे दिसके आबिकऽ एकटा काभ्रे, सिन्धुली, रामेछापके आबिकऽ बीचमे सर्लाहिएमे एकटा एकठाम ओ ट्रेनिंग करेलियै, ओकर 7 दिनके ट्रेनिंग। तऽ ओकर सामान्य ओकरा जानकारी, समाचार केना लिखल जाइ छै, केना पठायल जाइ छै, आ ओकरा जे पॉइंट सब छै ओकरा बता देलियै कि एहि पॉइंट पर से अहाँके सूचना अहाँके राखि देबऽके, एहिठाम चलि जायत अहाँके। तऽ ई चीज सब जे रहै, या ओकरा युद्ध पत्रकार छै तऽ ओकरा जाय कालमे सुरक्षाके जरूरी छै, केना जायल जेतै, तऽ ओकरा सङ्गे सङ्गे ई जनरल पत्रकारिता युद्ध पत्रकारिता कने भिन्न रहै। ओहो छापामार समयके स्थितिमे, युद्धके स्थितिमे, जेना आब एकटा सामान्य उदाहरण रहलियै जे अहाँ लगमे तऽ सबके सब लगमे तऽ सब रहतै, अहाँ तऽ पत्रकार छी, अहाँ लगमे तऽ केओ नहि, सुरक्षा नहि, की छै, अहाँ चलऽ पड़त। तऽ ओहन अवस्थामे की करबै? अहाँ जा रहल छी, दुश्मन कहीं खेआरि रहल अइ, चप्पल निकालि लिअ, ओहि पार चलि जाउ, ओहि पार दोसरासँ सूचना लेबै कि ओकरा की कहबै, केना कहबै, ई सब चीज जे छै। तऽ युद्ध पत्रकारके ट्रेनिंग करेलियै। ओहिके बाद